रे बा, कते अलता सकै है हाहे नहि लागैत रहै। ई डुप्लीकेट सब आब सुखे जाइत रहै है कमे कमे के ये नहि सुनै छियै बकरी तकरी प्रणाम भाभी। ए नीके रहू, नीके रहू। कमर से ये आइ चलि एलियै कोनो सा आशीर्वाद आशीर्वाद नहि देलियै। देली तऽ नीके रहू। नहि, ई कोन आशीर्वाद देलियै माँ? आब कोन आशीर्वाद होई? कनि नीक आशीर्वाद दियौ ने। नीक आशीर्वादो में नीक आ खराब होई है? तऽ नहि छै। कहू तऽ कोन केना कऽ? तऽ अहाँ अहाँ अपने बुझू ने। हम बुझै छी कि बुझै छी कि कहू ने, आब जवान भऽ गेली, शादी बियाह के सोचू। आब हम अपना से केना कहू अहाँके? तऽ भऽ जेतै तऽ अहाँ मुँह समझ खोल के नहि कहू ने। सकै छै। आ कोनो लड़की नहि देखले छी अहाँ से? नहि, आइ बरस छै हम। आ हाँ हाँ, आपके जमाना में कानून लड़की नहीं रहती, लड़का खोज के रखले नहीं है। नहि खोजना छै हम, आइ खातिर आइ भरोसा हम छोड़ि देने छी। ओते सुपुत्र न बनू अहाँ एहि जमाना में। अखन सब गति गति रहै छै, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड करैत रहैए। नहि छै हमरा। कैला? कोइ पुछबे नहि करै छै। रहै छी जखन तखन टपोरिये बनल। आब की करियै, कोइ वएह वएह लग तऽ कोइ पुछबे नहि करै छै। अते ठकली ना तऽ भेलै। हँ, अहाँ शपथ कहै छी बाबूजी कि मतलब एकोटा नहि छै कि एहि जमानामे एकोटा ई भए नहि सकैए। अहाँ नहि पितबै तऽ एकटा गप कहब अहाँके। केहन? कहू ने, ने बैसू ने। अहाँके बियाहमे जे गेल रहियै, ओहिठिना तऽ रंग बिरंग के रहै, बुझलियै ने? तऽ एकटा बियाह ओहिमे शादी से बड़ी नीक लगलै। क्या के रे था यार? के ये? अहाँके बहिन रे, छोटकी बहिन। हाँ, ये जाओ उम्हर। एगो के दऽ के हम फँसि गेलियै, जा फेर दोसर कहीं गाँवमे लाउ आँय। आ करि देबै तऽ कथी भए जेतै? हाँ, एगो तऽ एहि जे टपला खाइ अहाँ भाइ जोरे। सच बड़ी बड़ी नीक लगलै कि करा दियौ ने। हाँ हाँ, सबके छोड़ के हमरे बहिन के चांस मारे छी ई। तऽ नीक छै उ, आ चांस केकरा मारबै कहू तऽ? लिअ तऽ भाभी, हम जाइ छी। सच्चे हमर उ जे अहाँ काम करि देबै ने, खाली बैसू जिंदगी ने। जिंदगी भरि अहाँके नाम लेबै कि ना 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 जपबै अहाँके। एना उएह नहि टा काम इएह टा काम हमर कनि करि देब के लिए, हम जाइ छी। हे, बहुते बैसू लेट ने ये। बहुते लेट ये भए चाय गेलै। पानी तऽ पी लू। दोसर दिन आबै पी चाय पानी पीते रह अपने घर से। रौ बा, कते हँसि हँसि के बात करही मौगी एकरा जोरे। कहियो जोरे हमरा जे एना हँसि के बात करितै, आत्मा जुड़ा जाइत हमर। ए देखो तऽ, देखो तऽ। जखन तखन ओहने बात बोलैत रहै छियै। जा बकरी पता लाग गेल छलियै? हाँ। आ हम अहाँके खोजै छी घर अंगना में। ए हमरा यहाँ खोजै छी घर अंगना में? हाँ, कथी भेल? नहीं कुछो। उ रितेश भाई आयल छलै। रितेश बे रहलै या? हाँ। ए, बड़ हंस मजाक करके बात करैत रहली या। नहीं ये उ कहै छलै बियाह शादी दिया। अहाँ जोरे? हमर कोनो बियाह नहीं है से बहिन, हमरा बहिन जोरे कहै छलै करा न दू, बड़ पसंद पड़ल है। ओह, हमहूँ कथी कथी सोचल, अहाँ बहिन जोरे? नहीं, हमरे जोरे। अहीं जोरे? हाँ। है तऽ यहाँके तऽ हमरा जोरे भऽ गेलै, तऽ यहाँ ओकरा केना जोरे करबै? लोक कथी कहत? तऽ एक बार आरो कऽ लै छी। एना करू ने, ओकरा जोरे करू, ओकरा भैया जोरे करू, ओकरा काका जोरे करू, न होई तऽ ओकरा बाबुओ जोरे करू। सनक गेल छी, मजाक करै छी तऽ हमरा बहिन दिया कहै छलै सनकावा। तऽ हमहूँ मजाक करै छी की? ओहो ने मजाक होइ है। अहाँ कर लिअ वह ने, तऽ हमहूँ कऽ देलियै वह ने। हाँ, बकरी के अथी कऽ के घर में ई तऽ बकरी चरायब। ई मौगीके देखै छियै चाल ढाल, हँसि हँसि के बतियाइ है। हमरा तऽ मनमे कथी कथी सोचाइए हो बाबू। एक तऽ ई मौगी एते सुन्दर है, सारी तेसबा कहीं कुछो नहीं। हमरा तऽ कुछ नहीं समझ में अबैया। अते ठकली ना तऽ भेलै। हँ, अहाँ शपथ कहै छी बाबूजी कि मतलब एकोटा नहि छै कि। रौ बा, कते हँसि हँसि के बात करही मौगी एकरा जोरे। रहलै तऽ थाम न पेलियै। माय देह हाथ एते दुखाइ है, कखन आके सुतले हम तऽ थाह नहि पेलियै। दिन भरि एते काम काज रहै है, अकेले करिते करिते मरि जाइ छै। तऽ लाइन कटि जाइ तऽ गर्मी लगे। सुतल छी, आबै छी कनि टॉयलेटमे सँ। अब अब बिका बले बिका बले दलकी आले दलकी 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 ए भागरे दलकी। ये चुप रह, राति के कथी हल्ला कर छी एते? आ ई ई कथी ला बोलने छी से कहू त, बोलू ने, ई कथी ला बोलने छी एना कि देख त डरा डोल में रहन दियो, केला खोले छिए, हम ही छलिए बनले। अहाँ कथी ला बोलने छलिए हम टॉयलेट जायब? कथी ला छली बनले, अब कथी कहू हम? केना साड़ी के खूंट बांधि के ई सुतल छलै, कथी ला छली बनले से कहू त? ये अहाँ जे छली दिन में जो छोरा से बतियाइत। केकरा? ओ छोरा रितेशबा से। हमरा मन में तऽ की कहू नहीं बढ़िया ख्याल सब रहलै अभी, ताहि दुआरे हम बान्हि के अपना डाँड़ा में हम छली सुति रहल जे अहाँ जे उठबै आ कतहु जेबै तऽ हम जाय नहि जेबै, ओहि दुआरे। हे भगवान, केहन शंखालु छी अहाँ यौ। शंखालु कथी, अहाँ केना रहली हँसि हँसि के बतियाइ तऽ कोनो मर्द शंखा ये तऽ मे ओ होतै ने। हमर देवर है बुझलियै, आ देवर एकटा बेटा दाखिल होइ है, अपना समाजमे लोक हँसी मजाक कऽ लै है, तऽ ओहने हम कनि देवर लागलै तऽ जिसका देलियै, ओकरो हम भौजाइ लगबै तऽ ओ तऽ अहाँके कहबे केलियै शादी बियाह कहै छलै, तऽ एहिमे अहाँके शंखाके की बात है? एगो बात हम अहाँके कहू? कथी? लोकके जब शादी होइ है लड़का लड़कीके तऽ एकटा विश्वास पर, बुझलियै कि नहि? आ जब न हमरा अहाँ पर विश्वास रहतै न अहाँके हमरा पर विश्वास रहतै तऽ ई रिश्ता जुटतै से कहू तऽ? ई तऽ जल्दिए टूटि जेतै। एक दोसर पर विश्वास करऽ पड़ी, बुझली कि नहि? एना देखियौ तऽ बाइ चांस अगर हम जे कतहु रहतै आ कतहु जे टंगरी हाथ टूटि जाती ई चौकी पर से गिर कऽ तऽ कथी कहू, हम तऽ छली दोसरे चीज सोचि लेने। देखियौ, ई जे शंखा जे होइ हइ ने, आदमीके गलत गलत बात सब जे आबै छै ने, तऽ ओकरा जब अहाँ दूर करबै ने तऽ दूर मात्रे होतै, आ अगर अहाँ माथामे बैठा कऽ राखबै तऽ ओ माथेमे रहत, अहाँके घूमैत रहत आ टेंशन दैत रहत। हम तऽ पहिले छली ढुक्का लागल, देखली अहाँ सुति रहली ने, हम कहली रुक आब जे है से उहे उपाय करै छी। एगो कहावत नहि है जे शंखा लंकाके जारि देलकै? आँय, तऽ हम अहाँ कथी छी से कहू तऽ? हम अहाँके मनमे कोनो चीजके शंखा आबै तऽ हमरा खोलि कऽ कहू ने, हम तऽ अहाँके घरवाली छी। सात फेरा लेली अग्निके शपथ राखि कऽ, सिन्दूर लगेली, तऽ बुझली ई सिन्दूर छोटका चीज है? आँय, तऽ आदमी विश्वास होबऽ पड़लै एक दोसरपर, बुझलियै? आ यहाँ के की सोचि लेलियै एके रत्तीमे? हम तऽ तखन मजाकमे लेलियै दिनमे, यहाँ देखियौ। हे, एक बात कहू, वास्तवमे ई बात सब हमरा दिमागमे रहबे नहि कयलै, अहाँ कते नीक बात कहलियै। देखियौ तऽ हम माइंडमे कखनो हम गलत बात नहि सोचै छियै। हे, हमरा माफ कऽ दू, आइके बाद अहाँ पर हम कोनो किसिमके शंखा नहि सोचब, बड़ विश्वास करब। आइ अहाँ हमर आँखि खोलि देली। हँ, तऽ इहे चीज विश्वास राखऽ पड़ियै, बुझली कि नहि? सुतू आरामसँ। कतऽ जाय लागी उठल छलियै? जाइ छी टॉयलेट दिस, अहाँके देखलियै सुतल तऽ हम कहलियै कथी लए सुनू जेबै। ने, हमहूँ चलै छी। गाँवमे अखन तक अहाँ शंखा करिते छी? नहि, हमरो लागल है। हे पागल, तऽ बेरी बेरी जायब कि एके बजे चलब तऽ? चलू ने, अहाँ भीतर जायब, हम गेट पर खाड़ रहब। अयो, अखनो तक ला अहाँके मन के भरम नहि गेल? एहिमे मन के भरम के बात कोन है, अखने हमरो लागि गेल, चलू ने। चलू।